और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। भरि टोला घुमि लेली, कोई साला एक रुपैआ न देवे वाला भेल। ए एहन समय पर न चिन्हला तू सब, अहिया कहियो हमरा से काम पड़तो तब। चिकन से चलो, थाले थाले हो गेल। चलो चिकन से। सुइया धागा तो देबे न करबो तोरा। बात करिए समाज बने। हेलो जी नमस्ते सर। हाँ हमी छी, हमी रहली फोन कैले जी। कनी हमरा लोन चाही अहाँके बैंक से। है ओना तऽ हमरा खेत पथार है, पोखरी है, की करे पड़तै? खेत के लाल पुर्जा जमा कराए पड़तै जी। कोनो बात ना सर, हम आके करा दै छी। पैसा हमरा देबी ना कन्फर्म आ होतै तऽ हम कागज लेके अबै छी, बैंके में अबै छी आ होतै सर। ए बैठू तऽ, बैठू ना। न देबी तऽ ढौआ न होती बम बम के। के न चिन्है छै जे न देती ढौआ हमरा। एगो बात कहू तऽ, अहाँ एना केला करै छी से कहू तऽ? अहाँ हमरा चैन से जिय देब कि मारि देब? आँय, ओकरा घरे जे गेल छलियै, हँसुआ से जे कथी छलियै, आ पुलिस से पकड़ा दीती तब? तो कथी हमरा मारलक तऽ हम छोड़ि दू? हम औरो काटि देबै फेरो जाकऽ। अहाँके मारत नहि, अहाँ ओकरा अगना में जाके जे खदिया खुनी छलियै तऽ अहाँके गोर लागत? आँय, मारबे करत ने। ए आब तू बोलबी हमरा पा, तू मारबी ओ कोन पुटा? हम तोरा सुतले में गर्दन में काटियो देबो। अहाँ पता भरोसो नहीं होय। अब हम तो सुतलो रहबै तऽ अहाँ गर्दन काटि देबै। एगो बात कहू तऽ, आब कहिया तक लिए अहाँ एना करबै? आँय, एना नहि करू। कतहु जाइ छी तऽ हमरा गाड़ी अहाँ सुना दै छी। तू कह तऽ हम तोरा कहियो गारि पड़ै छियौ? आँय, तऽ तू ओकरा अंगना कथी ले जाइ छी काम करऽ? तऽ तऽ ने गारि पड़ै छौ। ओकरा अंगना नहि जो काम करऽ। ओकरा घरे जे हम नहि जेबै काम करऽ के लागी, आ ओकरा से जे पैसा लेने छियै अहाँ जाके सदेबै? आँय, ई हमर जीना हराम कऽ देने हब। कते बढ़िया हम रहै छलियै सुख चैन से, आ ई जया से आयल, जया से हमरा। ऐ पागल, ऐ ऐ तू ना बात कहै छी तऽ कानऽ लगी। ऐ नहीं कान ना, चुप ए बाबू। ऐ ऐ चुप चुप। भागले। चुप। भागली तू हमरा अंगना से, भागले जा हमरा अंगना से जा। अगे बाद में तू तू नहीं बजाई बजबी ना तो मुंह पकड़ के नोच लेबो। हे भगवान, अहाँ कनै छी कैला से कहू तऽ? एगो बात कहू तऽ, उ अहाँके जे बेइज्जती करैत रहे हब, आँय, गाड़ी सब जे पड़ैत रहे हब, तऽ कथी अहाँके नीक लगैत रहे हब? आँय, हमरा खराब लगैत रहे, ताहि पर हम अहाँके कहैत रहै छी। अहाँ केना नहि बुझै छी? एगो बात कहू तऽ, उ बेइज्जती करी हब अहाँके, लेकिन दुख लगैत रहे हमरा, बुझलियै? हमरा मनमे दुख लगी हब। अहाँके कहैत रहै छी तऽ अहाँ समझित नहि रहै छी, बुझित नहि रहै छी। हमरा कहे ने तोरा कथी है? हमरा कहते ओ हमर मामी छियै, मामा छियै, कह दे ने। हे, अहाँ जे प्यार से बात नहीं बुझबै ने तऽ आब अहाँके हम पिटबो करब। अते दिन नहि पीटी छलियै, आब जे बदमाशी करबै ने तऽ हाथ उठा देब अहाँ पर हम। नहीं, तू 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 डाकू छी, तू डाकू छी, तू हमरा सुतले में मार देबी। हाँ हाँ, हम तोरा लग नहीं रहबो। ऐ ऐ ऐ ऐ ऐ कत कत अब ऐ बैठ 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 बैठ। एके झापड़ मारबो ने तो सब बदमाशी छोड़ा देबो। हाँ, चुप। कुछो नहीं कलिया, सीधा भाग गया। बा भाग भैया। ऐ ऐ एगो बात बुझ ले, ऐ अंगना से जे बाहर तू टांग धैली ने तो दुनू टांग काटि लेबो। हाँ, तब जाइए कथी से जेबे? हमर तोरा हाथ काट लो, दांते लग काट लो। देखै छी। ऐ डर नहीं लगे, डर नहीं लगे। ओ बाप, एकरा हम केना समझाउ? कुछो कहै छी तऽ कानऽ लगे। चुप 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 चुप। भगबिए ऐ अंगना से? भगबिए? आय नहीं भगबी तो चल घर में चल। तो पहले हमरा दूध दे ना, दूध। हाँ, घर में है, घर में चल। नु, घर में चल। उठ उठ, चल घर में चल। भागिया ने कतो। ओ भगवान, हमर माथा चाटि के राखि देलक। जाइ छी कर पर हाथ गोर धोए लागे, फेर चलि एबै, ओना भागि जतै। फ्रूटी, फ्रूटी ए। हाँ। बहराउ कनी। कथी करैत रहलियै? ओने सर सफाइ करै छलियै, झाड़ै छलियै कनि। अथी कतऽ गेल छलियै? खोला सब लागि गेल हबे जे। हँ ये, इएह झाड़ै छलियै। अहाँ एते देरसँ गेल छलियै कतऽ? हँ ये, टाइम लागि गेल ये। अही ने कहली कि कान में के बनायब सोना के, वही पैसा के भांज में रहली गेल, बुझली? केना पैसा के भाँज लागल तऽ चलू ने, अभीते जाइ छी सवेरे बाजार बना कऽ चलि एबै। चलू चलू सीधे। कहाँ देलकै गाँव में कोनो ढौआ एको गो रुपैआ? ढौआ के व्यवस्था के लिए बैंक में, बुझलिए? लाल पुर्जा लेके जबै तब ढौआ लेके अबी वहाँ से। अहाँ बुते कोन काम होइया? अच्छा से लोदर लगले रहैया। तऽ कथी करू? कोनो अपना घर में है जे सोझे ढौआ लू आ जाउ सोना किने? कि हमहूँ व्यवस्थे में लागल छी ने। ढौआ दोसर के हाथ से लामे बड समय लगी छै। अच्छा ठीक है, एगो बात आरो, एहन नौकर के नहीं रखे के, नहीं तो कहियो हमरा जान से मरबा देत। कैला, कथी भए गेल से? कथी हेतै, ई पगल भी खधा खुने छलै अंगना में, ओएह ला कहलियै नहीं खून कि डायरेक्ट हंस उछाले पर भिरा देने। अगर पोठिया नहीं हेतै तऽ ओ तऽ हमरा काटि दैत गर्दन के। ओकरा सीधे मना करू, ओहि पगलनिया के अपना अंगना में टपे न दू, बुझली? देखियौ तऽ ई पागल है, सनका है, कखन कथी करतै नहि करतै ओकरा तऽ ठेकान नहि रहतै। मानि लू कहूँ सुतले रहबै, अंगना घरमे कोइ नहि रहतै आ सिरमा लऽ कऽ मुँह दाबि देत हमरा तब। आ ओकरा कते दम भऽ गेल है पगलबी के, कथी खाइ है, हाथी खाइ है कि सरहा खाइ है? क्या नहि गेलियै। अहाँ ओते टेंशन न लू। ओ पोठिया छोड़ा आबै छै ने तऽ ओकरा हम समझा के कहि दै छियै कि पगलनिया के आइ के बाद हमरा घरे लेके नहीं है, लेके आयल तऽ साफ बड़ी मारि मारबो। हमर पहिले एगो काम कर दू, लाल पुर्जा खोजू घर में कहाँ है। अच्छा चलू ने, घर में पेटी में राखल है। चलू। आउ ने। बैंक जाय पड़तै फेर हमरा। तऽ आउ ने। धो लै छी तोहर हाथ। अच्छा, कामोमे जाइ छी। बिजली, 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 रूममे नहि, कतऽ गेलै बिजली? छै छतो पर काहे बुझाय तब नहि हल्ला करितै। देखिए, बाहर तऽ नहि चलि गेलै। एकर कहलियै ती घरमे रहऽ लागी कते बढ़िआँ, आ बाहर केना भागि गेलियै? आब एकरा हम कतऽ जाउ खोजऽ लागी? कहू तऽ, घरमे रहती से नहि तो चलि जाइ, नहि चलि जाइ। देखी, एकरा हम कहने छलियै अगनामे रहऽके लागी तऽ ई दूरा पर आके बैठल है। एकरा हम ओइ बिजली, ओइ, कथी भेल? कैला ई आके बैठल छी? हम कहने छलियै अंगनामे रहऽ लागी नहि अहाँके? ए एनी घुमू तऽ। ई तऽ बाते नहि बुझित रहे। कहली है, सुनू ने, कैला नहि बजै छी हमरा से यौ बिजली? हम नहि बजै छियौ तोरासँ। हम तोरासँ पिताल छियौ। कैला, कथी भेलै से? तू नहि नीक आदमी छी। नीक आदमी नहि छियै है? चलू तऽ घरे। हम नहि जेबै। ए, घरे चलू ने, खाना खायब। हम नहि खेबै, भूख न। भूख नहि? देखै छी, तब भी कहै छली कि भूख लागल हब, अभी कहीं भूख नहि। ऐ नहि पिताउ तऽ चलू, उठू। भागले, अखनी गाड़े पर लगबो। हमरा बजे में दो तू तखने तेन तेन बात के हमरा डांटली तो मारे चली तू हमरा, तकर मतलब मैं तू खूनो कर देबे। देखी तऽ, हम केना अहाँके हम फोन कऽ देब से कहू तऽ पहिने। आँय, अहाँके हम डाँटू नहि? कतहु जाइ छी तऽ अहाँ हमरा बात सुना दै छी। आँय। चल, हमरा कोई डांटबे? हम तोर बहू छियो। ओ बाप, हम कहाँ कहै छी कि अहाँ हमर बहू छी? आँय। ये हम नहीं खेबे खाना, बुझले? चुपचाप ऐसे से उठ कर जो जन तू खाइयो, हम नहीं खेबे। नहि खेबै? नहीं। हमहूँ नहि खेबै, छोड़ि दियौ। हम नहीं खाओ, मर जो भूखिया, हमरा कथी फरक पड़ै छै? देखियौ हे, खाना नहि खेबै ने तऽ पेट दुखाइत, कतके बोखार लागि जायत, बुझलियै? आ बोखार जे लागि जायत तऽ डॉक्टर लग जेबी तऽ सुइया देत, बुझलियै? चलू, खाना खा लेब। हम नहीं खेबै तोरा हाथ का खाना। तू एक नंबर का पदना छियै। तू कहली घर छोड़ के कतौ नहीं जाय ला, तऽ हम कतौ गेलियै? हम अपन दुआर पर चुपचाप बैसल छी, तऽ तोरा एतऽ से भाग। दुहारि पर केना बैठल छी? चलू, अंगना मे बैठब। कैला? हम नहीं जेबै, ओतऽ बैठबै। हम ककरो दुआर पर बैसल छियै, अपना अंगना में बैसल छियै। ए, अहाँ हमरा सिखबै छियै? हम अहाँके कहलियै अंगना मे बैठऽ लागी तऽ अहाँ दूरा पर आके बैठलियै। हाँ। आब दूरा पर से अहाँ घुसकते घुसकते रोड पर चलि जेबै। आँय, तऽ कहबै हम रोड पर बैठल छी आ ओहिसँ भागि जेबै तब कतौ तऽ अहाँके के जाइत खोजत? हम अपन कतौ जेबै, तू हमरा कैलो खोजबी? हमर मन हेतै नदी में कूदि जाइके। ट्रेन में कटा जको तो तू कैले बचबी। हे ट्रेन में कतेबे नहीं तऽ अहाँ मरि जायब। अहाँके जे हम बात कहली तऽ अहाँके मनमे दुख लागि गेल ने। हाँ। आब नहीं कहब, चलू खाना खा लेब। आ तो फेर मार भी गारि पड़बी तो? नहीं मारबे, नहीं गारि पड़बे आब हम। आ मारबी न तो हमहूँ मारबो। होते अहाँ मारब, चलू तऽ। मारबो तो? हम मारब, कहाँ कहै छी नहीं मारब। चलू ने, उठू ने पहिने। तो चल ना। अहाँ पहिने उठू तऽ। तू उठ, हम कोन उठबा? ले हम उठली, आब अहूँ उठू। तो चल ना। आप फेर भागि जायब यहाँ से। चलू एने चलू। अंगूरी में डसले बिया नगिनिया रे ए ननदी, दिया राजा राधा, दिया राजा राधा पना। बाबा साथ में लड़ू किया, वो लड़ू काम हो गए भैया के जगादा, दिया राजा राधा पना भैया। अन से न से उठेला लहरिया रे ननदी। बम भैया। ए की बात रे? बम भैया बड़ खुश नजर आबै छ हो। खुश न रहू तो कथी तोरा जी के हमरा मरकी छू देले अब सार कलियू ढौआला ब्याज जोड़ के देबो तब बुझाओ कि बुरा लेत बेईमान है ई। हो रहते तब ना हम तोरा देबा, नहीं तो कतऽ से दिए तोरा? घर घराड़ी बेच के हम दिया कर्जा लगाओ। हमरे सिखाबै छ तू रे, खाइ छै घरे से आ कनै छै घने से। हम न जानै छियौ तोरा ढौआ के कमी हम। तोहर बाप कहाँ कहाँ कर्जा लगैले हौ हमरा नहीं जानकारी। केना बुझलू तोरा? न देबी ढौआ तऽ न होती ढौआ हमरा व्यवस्था। एके बोलिए गेलिए बैंक वाला के कहलिए सोचे देलकै 2 लाख रुपया, 2 लाख देलकै। बुझि गेलिए तोरा बिलटा के पहरा चलि आयल ह। बहू के लागी सोना चानी के लागी 2-2 लाख रुपया तू लोन पर उठाबै छ कर्जा। बहू के खुश रखनाइ साई के पहिलका धर्म है, बुझली? गाना छी सुन ले, जय सार जय सरोज जय ससुर देवा, आ माय बाप के झाड़ू मारो बहू के करो सेवा, बुझली? जहिया बहू होतू ना तहिया पता चलतौ लिपस्टिक अथी के कहै छै, सोना की है चानी की है, सब तोरा धीरे धीरे पता चलि जेतौ। अभी तऽ सारा पराजी का बौआइ छै आ खाइ छै कथी हौ। हे तोरा जहीं के मौगिया हवा नहीं छी, बहू पोसा हम नहीं छी कि माय बाप के झाड़ू मारब बहू के गोर जाता, बुझल? ओहन दिन हम कहियो नहीं देखा देबो, से बात याद कर। ठीक है भगवान कर तोहर दिन एहने कटि जाए, तोरा जीवन में न बियाह हो एहने कटि जाए। ठीक है जो तोरा से तो मुँहे लगा के हम बेकार कर लै छी, बुझले? जतरा खराब कर दै छै सार, मदद कहियो करबे न कैले आ बात बात में टोके चलि अतौ। हाँ बाबू बज न गेल हम मेजमान। हाँ पैसे के व्यवस्था करे ला तो चाय और जे पीने छ तो पैसा मांगे है तो कह देना हमर बेटी पठौते तो देबे। इएह ला कहैत रहे छलियै बाबू अपना हाथ पर पैसा राख तो जमा दै छल बेटा पुतोह के। अभी केना होइ ह, बूढ़ा पिलसी मिले वाला ह, भैया भौजी के नहीं दिह तो अपना हाथ पर रखिह, आ नहीं तो हमरा दऽ दिह हम ब्याज पर लगा देब। हाँ राख तऽ बाबू फोन बाद में करै छियै, नहीं कोनो काम नहीं होने कहै छियै, राख। मलकिने अहाँ से एगो जरूरी बात बतियाई के। कथी भेल ग से? कोन एहन बात है से हमरा से जरूरी बात करबे? बजू ना। मालकिने कथी कहलिए कि हमरा 2-3 दिन के छुट्टी चाहिए, एगो जरूरी काम है तो हम बाहर जाइ छी। 2-3 दिन के? हाँ। आ कथी ले जाइ छियै बाहर? कहलिए ने काम है की तै पर। 2 दिन काम नहीं कर लगा छुट्टिए मांगे 2-3 दिन के। कथी कहलिए मालकिने, बिजली के देखै छियै कते तबियत खराब भऽ गेलै तो ओहि दुआरे हम कहलिए कि ओकरा बाहर लऽ के जाइ छी। हम अहाँके गोर लागि के कहै छी कि अहाँ 2-3 दिन के छुट्टी दो, हम आबि नहि तो फेर काम चालू कऽ देब। हे कोनो जरूरी नहीं, उ मोरे है तो मोरे दे, हमरा कोनो फर्क पड़े वाला नहीं, लेकिन काम कर पहले तब जिहा काम करके ओकरा लऽ के। देखियौ मालकिने हम ओकरे खातिर ने अहाँके हम ई काम करै छियै, पेपर पर हम साइन केलिए बुझलियै। ओकरा जे आइ ओना नहि भेटलितै ने तऽ हम ई काम नहि करती। हम अहाँके गोर लागि के कहै छी ओकरा इलाज करबऽके लागि हमरा जाइ दू, बुझलियै? आइए ई अहाँके बहू यऽ कि माय यऽ? ऐसा बढ़िया मतार बाप के सेवा करबै तब पुण्य भेटत, ओकरा सेवा केला करै छै? सब बढ़िया बियाह कर लू ना। देखियौ मालकिनी इंसान के ने इंसानियत कहियो नहीं भूलऽ के चाही। जाले हमरा शरीर में जान है ने तो ओकरा हम कहियो नहीं छोड़बै ओहन हालत में, बुझलियै? ओकरा हम इलाज करेबे करबै। हे ओकर इलाज करेबे करबै नहि, जते हमर पैसा लेने छी जमा दऽ दे आ सधा दे तब ओकरा लऽ कऽ जैत रहिहे इलाज करे है फिलाज करे, हमरा नहीं मतलब कोनो। एगो बात ई कहू तऽ मालकिनी, काल्हि के दिन में जे हमरा मन खराब भऽ गेलै कुछो भऽ गेलै तऽ अहाँ हमरा छुट्टी नहीं देबै, काम करेबे करबै? नहीं तू मोर चाहे जोर, तोरा काम करही पड़तो, नौकर छै नौकर जकाँ रह। मालिक बनै के कोशिश नहि कर। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।